जी, एखन जे किछु वर्षसँ देखल गेल छै, 10टा नेता छै, 10टा नहि, 5-6टा नेता छै, उहे कहियो ओ रहै छै, मने अथी करैत रहै छै, मने कहियो ओ ओहिपर बैसल, फेर कहियो ओ उतरल, फेर ओ बैसल, ओ उतरल, एना चलि रहल छै। ई ओकरा सबके चमत्कारी नेतृत्वके कारण छै कि की छै जे उएह सब 4-5 आदमी अहाँके बाँटि चुटि कऽ खा रहल छी? ई देखियौ, ई खाली ई सवाल कनि अहाँ नेपालेमे देखै छियै, दुनिया भरिमे इएह भऽ रहल छै कि। दुनिया भरिमे इएह भऽ रहल छै कि मने 15 वर्ष जे अमेरिका के राष्ट्रपति जकरा अहाँके एक प्रकारसँ पूरा नकारि देने रहै, तकर फेर बजा कऽ अहाँ देखियौ, उएह देखियौ, उएह होइ छै कि उएह 10 गोटे अमेरिकोमे छै जे सत्ता बदलैत छै, ABCD के मने म्यूजिकल कुर्सी पर ओ चेंज होइत रहै छै। भारतोमे अहाँ देख लियौ, उएह स्थिति छै, उएह छै मने दुनिया भरिमे। पाकिस्तानमे देख लियौ, बांग्लादेशमे देख लियौ कि की बेगम खालिदा जिया छै कि शेख हसीना बाजै छै। ई होटल तऽ ओ चढ़ि जाइ छै, होटल तऽ ओ चढ़ि जाइ छै। तऽ ई नेपालेके लेल नहि छै। हँ, नेपालमे हम अहाँ छी तऽ हमरा अहाँके लगिए जे बदलाव भेनाइ जरूरी। बदलाव तऽ भेनाइ जरूरी, व्यक्ति बदललासँ अर्थ नहि रखै छै कि व्यक्ति बदलि गेलै के पी ओलीके जगहपर मने दोसर कथी अहाँ कहै छियै, मने कांग्रेसके भीतर प्रदीपो गिरीके जाके आब ओ नहि छथि, हुनको जाके देउबाके जगहपर पैसा अयतै, ओहो हुनका ओहिना चलाबऽ पड़तनि कि नेटवर्क मने मने स्ट्रक्चरे ओहने छै। बुझलियै कि प्रचंडे जगह पर जाके अही अही जाके मोहन वैद्यो के जाके कुर्सी पर बैसाइ तथिन तऽ ओहो वही करतथिन। मने जानकी मंदिर जनकपुर में था, जानकी मंदिर नहीं जेता, पशुपतिनाथ नहीं जेता, लेकिन मध्य प्रदेश में जाके एते बड़का रुद्राक्ष पहिर कऽ देखाबऽ के छै। मने राजनीतिक सत्य ओ जरूरी छै, मने जाबे तक अहाँ जोखिम मोलक लेल तऽ ताहि दुआरे जरूरी छै कि राजनीतिक चरित्र बदलनाइ जरूरी छै। पार्टी सबके चरित्र बदल जाइ तऽ कोनो व्यक्ति ओहिठाम जाइ तऽ काज करतै। ई एहिठाम की भऽ गेल छै कि सब उएह धन्धा करै छै, ताहि दुआरे ओ राजनीतिके चरित्र बदलऽसँ बेसी व्यक्तिपर हमला करै छै। कि प्रचण्डपर हमला करऽके अर्थ नहि छै कि ओलीपर हमला, व्यक्तिगत ओलीपर हमला करऽके अर्थ नहि छै कि तऽ ओ ओ सनकै छै, सनकै छै ओ छै कि। लेकिन के पी ओलीके जगहपर एमालेके भीतरके दोसरोके बैसा देबै तऽ ओहो के पी ओली भऽ जेतै कि। तऽ जरूरत छै कि स्ट्रक्चर बदलनाइ एखनके जरूरी छै। गणतन्त्रके गणतन्त्र शुरुआत केलकै, चलू एकटासँ कनिकाल मानि लिअ शान्ति प्रक्रिया अयलाके बाद एकटा गणतन्त्रमे हम आयलहुँ, एकटा एकटा मने राजाके अथीसँ मने की कहै छै रैती होबऽ सब एकटा स्वतन्त्र नागरिक हम अहाँ कहा सकै छी। ई भऽ गेल बातके खुला ढङ्गसँ राखि सकै छी, लेकिन आब गपसँ नहि हेतै कि आब तऽ एकरा जनताके जे अहाँ कहै छलियै जे हम मजदूर वर्गके राजनीति करै छी, मने सत्तामे मजदूरोके हम प्रतिनिधित्व कराबऽ चाहै छी, तऽ ई राजनीति शुरू तब ने बुझै जनता। तऽ ई गणतन्त्रके जनगणतन्त्र बनाबऽके लेल आब जो सङ्घर्ष होइ छै, आब जे ओकर मने प्रयत्न सब होइ छै से जरूरी छै।